अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। पीएम मोदी सऊदी अरबक 2 दिनक यात्रा पर पहुंचल छथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मंगल दिन दुपहरिया में जिद्दा हवाई अड्डा पर 21 तोपक सलामी आ बॉलीवुड देशभक्ति गीतक संग भव्य स्वागत कयल गेल। बिहार में विधानसभा चुनावक लेल कांग्रेस सक्रिय भ गेल अछि। कांग्रेस राज्य में नीतीश कुमारक अति पिछड़ा वोट बैंक में सेंधमारी के लेल जमात अभियान शुरू केलक अछि। पप्पू यादव कहलनि जे एहि जन्म में भाजपा बंगाल नहि जीत सकत, तें राष्ट्रपति शासनक मांग करैत अछि। निर्वाचन आयोग महाराष्ट्र चुनाव पर राहुल गांधी के एक एकटा दावा के तथ्यक संग कयलक खंडन। जम्मू कश्मीर में अनंतनाग जिलाक पर्यटन स्थल पहलगाम में भेल आतंकी हमला में एकटा पर्यटकक मृत्यु भ गेल अछि, जखनकि 7 अन्य घायल भेल अछि। कश्मीर रेजिस्टेंस लेलक हमला के जिम्मेदारी। वक्फ कानून के लऽ कऽ मंगल दिन केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू मुंबई में मुस्लिम समुदायक लोक सँ भेंट केलनि। केंद्रीय मंत्री एहि दौरान सबके वक्फ कानूनक बारे में विस्तार सँ जनौलनि जे किएक ई कानून देशक गरीब मुसलमानक लेल फायदेमंद साबित होयत। भारतीय रिजर्व बैंक नव तरलता कवरेज अनुपात यानी कि एलसीआर दिशा निर्देश जारी कयलक अछि, जकर अंतर्गत बैंक सबके 1 अप्रैल 2026 सँ इंटरनेट आ मोबाइल बैंकिंग सक्षम खुदरा आ लघु व्यवसाय ग्राहक जमा पर 2.5 प्रतिशतक अतिरिक्त रन ऑफ दर आवंटित करय पड़त। अमेरिकी उपराष्ट्रपति जेडी वेंस अपन परिवारक संग 4 दिनक यात्रा पर भारत में छथि। मंगल दिन ओ जयपुरक आमेर किलाक दर्शन करय गेला। ओ कहलनि जे पीएम मोदी कठिन वार्ताकार छथि। हम भारत के विश्व स्तरीय डिफेंस उपकरण देबय चाहैत छी। पिछला साल तिनसुकिया जिला आयुक्त स्वप्निल पॉल के गुवाहाटी में लोक प्रशासन में उत्कृष्ट सेवा के लेल मुख्यमंत्री कर्मश्री पुरस्कार भेटल छल। ठीक 1 साल बाद हुनका जिलाक समग्र विकास में भूमिका लेल नई दिल्ली में प्रधानमंत्री उत्कृष्टता पुरस्कार सँ सम्मानित कयल गेल। 24 अप्रैल का पीएम मोदी के प्रस्तावित रैली के संबंध में एटीएस सतर्क अछि। दरभंगा रेलवे स्टेशन पर जांच अभियान शुरू अछि। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।